सतलोक आश्रम में 12 नव जोड़ी के दहेज मुक्त सामूहिक अंतर्जातीय विवाह रमैनी संपन्न भेल छै। समाज के दहेज मुक्त बनेबाक अभियान अंतर्गत धनुषा के मिथिला नगरपालिका के बेलाचापी स्थित आश्रम में 12 जोड़ी सबके दहेज रहित सामूहिक विवाह कराओल गेल छै। संत कबीर दास जी महाराज द्वारा रचित अमर ग्रंथ साहेब के अखंड पाठ जारी राखैत 12 नव जोड़ी सबके दहेज आ आडंबर मुक्त विवाह रमैनी कराओल गेल छै। एहि विवाह में कोनो प्रकारक सर सामान तथा नगद लेनदेन नहि भेल छै। तहिना लड़का आ लड़की कोनो पक्ष में कोनो किस्म के खर्च नहीं कयल गेल छै। मात्र 17 मिनट के गुरुवाणी द्वारा ई विवाह संपन्न कराओल गेल छै। तहिना अनुयायी सब नेपाल रेड क्रॉस सोसाइटी के समन्वय में 63 यूनिट रक्तदान सेहो कयने अछि। एहि बीच 507म कबीर साहेब निर्वाण दिवस एहि वर्ष सेहो मनाओल गेल छै। संत रामपाल जी महाराज के अनुयायी द्वारा माघ 24 26 गते धरि 3 दिवसीय अखंड पाठ तथा विशाल भंडारा कयल गेल छै, जाहिमे बहुत रास अनुयायी सब सहभागी भेल छै।